इसे समझो ना रेशम के तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार। गे फकनी दीदी, की गे? अगर जल्दी चल लगे, सबटा राखी बनि के अपन अपन भाई के चलि गेलै, अपना आर के कहिया जेबै? ई तऽ ठीके आँय? कहै छी गे लिलिया। बाप रे लेकिन बाप। इने सुन, हम कहै छियै गे, एम की ना बनारसी सिल्क जे होइ छै मुलायम वाला, बाप रे बाप, ओहे साड़ी लेब। अगर तू ओहो मनमे सोचने छी आ हमहूँ वएह मनमे सोचने छियै। अबरी बार एहन बनारसी साड़ी कहबै अपन भाय भौजाइके दै लए जे पहनबै एतऽ तऽ झलक झलकतै मारतै ओतऽ, ओतऽ, आ छौड़ी मौगी के जी से पानि गिरतै। पानि गिरतै। जल्दी चल ना। धोचिया छोरी सब नहीं आयल, नहीं आवे उहे में बढ़िया। हम तऽ भगवान से मनबैत रहै छी। बाप, जल्दी या कोनो ना। साल नहीं आवे। भौजी, ये भौजी, गोर लागै छी। गोर लगै छी। खुश रहू, खुश रहू। बाप रे बाप, अयलै धोचिया सब। आँ, ई लोभितनी सब फेर साड़िए के लोभे अयलै। हम तऽ सोचलियै कि जे नहि अयलै भेने नहि आवे हमरा ओहिठाम। भौजी ये की सब बनलियै खैला में? देख। अरे खैला छोड़ू ना गे, भैया रू कहाँ छै? जल्दी ला बजबू ना। ये भैया चौक दिसन गेलै। हमर छोटका भाय दुलरबा। अच्छा ई कहू, दुनू बहिन मुंह उठा लै छियै चलि आबै छै, हर साल एना जरूरी रहै छै? आँय? देखी देखी, भैया के राखी बन्हे नहीं या, एगो छोट भाई एगो बड़ भाई। भौजी। आँय? एक बहिन चलि अयतौ रहए। बुझ। आँय? दुनू बहिन छै तऽ दुनू बहिन ने ये बान्हबै। ये भौजी, केहन बात कहै छियै? साल में एक बार भाई बहिन के त्योहार आबे है। आँय? आ ओ अहाँके देख के हमरा आर के झड़की उठैया। हे, हमरा केला झड़की उठै ए, है? हमरा नहि भाय यऽ। भौजी बड़ हम नीक तऽ है। एके गो बहिन छी भाय के, चारि गो भाय में, आ तैयो नहि जाइ छी 2 साल से राखी बन्है। गई माय, गई माय, अहाँ जाउ नहि जाउ, लेकिन हमरा आर के तऽ एबे करबै राखी बान्है लए। आन दिन आबियै नहि आबियै। गे चुप ना। ये दाय। कहली की से लेलियै हन भाय ले? ए, राखी लेलियै हन आ लड्डू मिठाई लेलियै हन। लेलियै हन। तऽ कहली की जे लाउ ने राखि दै छी, आ भऽ सकैए तऽ आब कहीं साँझमे अयथिन कि आइ नहि हुँ अयथिन तऽ अयथिन जखन तखन दऽ देबै, कहबै बहिन दऽ गेल। गई माय, गई माय। नहीं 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 नहीं, हम भैया के राखी बांध के जबै। तब जबै, चाहे भैया 2 दिन में आबै कि 4 दिन में आइ आबै। 2 दिन में 4 दिन में रक्षाबंधन होइ छै। गे तू पगला गेलियै, भैया अयबे करतै, तू रह ना। सुन आइ दाय, कहली जी सब केकरो दिया भेज न दितियै दुनू बहिन, कते पैसा भाड़ा में खर्चा भऽ गेल हैत, आ उहे पैसा जे बचते रहे तऽ कम से कम घर में नून तेल तऽ चलैती रहे। ओ नहीं नहीं नहीं, हम ओहन कंजूसनी बहिन नहीं छी। भौजी। हम भाई के अपने हाथ से कलाई में राखी बांधब। कोई केहन अहाँ बात बात करै नहि, छियै? ओतना भाड़ा किराया खर्चा भऽ गेलै ने तऽ ओतना भेटियो जेतै। गे ओतना की है भेटतै, ओहिसे बेसी भेटतै। अच्छा भेट जैतै। देखलै धछिया छौड़ी के, बाप रे बाप, 2 रुपैआ के राखी नहि लेने हेतै आ एतेक मुँह बनेने छै अखनी से जे भेट जैतै। गे धछिया गे, एगो दुभी के औंठी तऽ हम दियैये नहि देबू। भौजी किया फुसिर फुसिर करै छै? ता भैया के आबै में लेट है तऽ कनि खाना उना लाबियो, परसि कऽ खा लै छी, बड़ भूख लागल यऽ। देखियौ। आय जल्दी बजा। लिअ, बैठू। जा जा। कहाँ गेलियै? चटाइ नहि। चा। भैया गोर लगै छी। नीके रह, नीके रह, नीके रह। कखनी आली दाइ तू सका तू ए, सब? आधा घंटा हो गेल। ए जा। रे की भेल? मनसा, ई धोछिया छौड़ी सब फेर चलि अयलै। हम तऽ सोचने रहियै कि जे अबरी लेट भऽ गेलै तऽ नहि अयतै, हमरा की पता ई दुश्मन सब बेगरे नहि छोड़तै नहि। अरे तऽ रक्षाबंधन के दिन है, भाई बहन के पर्व है, तऽ बहिन नहीं थे भाई के राखी बांधे ले। तू नहीं गेलही राखी बांधे भाई के, ते के मतलब की हम नहीं बन्हेबै? रे बजर परुआ, तोरा बहिन नहीं तऽ हम भिख मंगनी आनै छियै, लोभितनी नहि छियै जे एक पला साड़ी ले साले साले हम पहुँच जेबै राखी बन्है लए। कहि देलहुँ हन राखी बन्हैया बन्हवा लिअ, लेकिन कुछो दै के नहि यऽ, आ नहि मानतै तऽ 11 11 गो रुपैआ दुनूके थरियामे दऽ देबै। देखी देखी केहन बात बोल, कम से कम एक एक पला साड़ी तऽ दऽ देबही ने दुनू बहिन के। है एक एक पला साड़ी रे भगन फुट्टा देने रही कमा कऽ, हैं साले साले कीन कऽ हमरा दै छी। भैया। हाँ हाँ। भैया हाँ। की भेलै, लेट होइ छै? नहीं उहे कहै छलै कि कते टाइम भऽ गेलै, कन जल्दी जल्दी ला ना। हाँ, हाँ, ला ना तऽ जल्दी कुर्सी ला ना, आबऽ। कुर्सी ला, थरिया ला। बौआ छोटका कहाँ है? बुझाइ छै सुति रहलै खा कऽ। हम ने अंदर से लए कऽ आबै छियै, बुझलो? हाँ, हाँ, ला। राखी कऽ झोरा में जा सजा के ला थारी, सजा के ला। बुझियो एहनो एहनो लोक सब बुझिए, हमर मौगी सी नंबर के गुंडी है, हैं भाई बहिन के पर्व है तऽ बहिन एते भाई के राखी बान्हे ले आ सी ओकरा झड़कबाई पकड़ ले। कहि देलहुँ हन, हमरा तऽ धछिया सबके देखते मात्र देहमे आगि लागि जाइया है ना। चुपचाप राखी बना लिया, छोरी सबके कहि देबै चलि जेतै अपना संगे घर। अरे जेते कैला, 2-4 दिन रहते, खेते पीते, तकर बाद बाद ने जेतै, एलै आ चलि जेतै। प्रेशर अधुआ दू चारि दिन रहतै एहिठाम। अब ते एलो हन बासमती के भात आ राहरी के दालि खोजै छौ दुनू आँय। बाप रे बा, ये एते दिन के बाद एलै, नीक निकुत बना के देबै ने खाइ लए। कहि देलहुँ हन टिके नहीं हमरा ओहिठाम, राखी बन्हा के कोनो बहाने ओकरा दुनू के भगाउ घर से। बाप रे भौजी, एके गो कुर्सी या और नहीं या? ला दाइ ला, जल्दी ला, जल्दी ला। हमर छोटका भाई पर पर बैठतै। ला जल्दी दलाली बांध। पर गेलो। फिर हमरा काजो पानी के दलाली नहीं पर मेरे राखी को बंधन को निभाना भैया, मेरे छोटी बहन को न भुलाना भैया मेरे। गदैया गदैया साल भर के गेने आ ना, पहिले कनी थाली पकड़। सब हम बुझै छियै, सब बुझै छियै। धछिया मने मने लड्डू फोड़ैत हेतै जे देत 5000 के अगला बेर नहीं भाई साड़ी। सब हम मनसूबा तोड़ि देबो धछिया। ले न गे। ये राखी राखी प्यार मोहब्बत के निभाए मेरी भैया, बांध रही हूँ कच्चा धागा, तू रक्षा करना भैया, तू रक्षा करना भैया। केहन बहिन सब हमर जे गीतो नहीं गाबे आवे। ओ भैया, तोरा नीक नीक गीत आबै हा। कैला नहीं एते गीत? एतने बार से तू हमरा साथे साथे गबैत रह, हम तोरा राखी बन्हैत रह, हमरा बड़ नीक लागैत रहै छै। हाँ। कमे कमे दे, कमे हल्की। गीत गाबि गाबि के राखी बढ़ा मनसा, तू गीत गाबि गाबि के, ताकि दोनों छोड़ी के रस बढ़तो तऽ फेर 5 दिन के बराबर, बाद 10 बराबर। दिन रह। देखा भैया, भौजी केना बोलै बोलै छौ। केना? एने आ, एने आ, एने आ। पहिले बड़का भैया के बान्ह, दुनू बहन, तब छोटका भाई के बान्ह। एने आ ना गे। तू बान्ह ना एकरा पहिले। जल्दी बांध ना। देखी तार भैया, इसे समझो न रेशम के तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, इसे समझो न रेशम का तार भैया, इसे समझो न रेशम के तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। ले तू खा ले। हमे सब समझै छियै, किया कहिए रेशम के तार नहीं बांध समझै। बांध छोटका भाई, भाई के जल्दी बांध राखी। सुना, आय। खाना पीना खा के तकर बाद जे है कलम जाइ छौ काम से। काम से जाइ छौ? हाँ। किया? जाय के है ना, जोड़ी है। देख लियौ, देख लियौ, अहाँके हम कहि देलहुँ पहिलियो, अखनो कहि रहल छी। राखी बन्हा लेलियै, खेकुसल पूछि लेलियै, ठीक ना? घरमे हम खाइ लए अभी तक नहि बनेलियै हन, हमरा नैहर जाइके छलै भाई। अरे तऽ कहि देबही तऽ दुनू गोटा बना लेते अपने मिल के दुनू बहिन। हमरा लेट भऽ रहलै, फेर काम पर जाइके है, ड्यूटी पर। खाना पीना खा के जाइ है। पहिले बहिन सबके विदा कऽ ले। तू एतऽ की करते रहि कऽ? अरे विदा करबै ना, खेतै पीतै तऽ चलि जेतै साँझ तक में। खाना पीना पहिले भरि पेट खाइ, खिया पियाउ, तकर बाद हमरा लेट भऽ रहलै, फेर ड्यूटी पर भैया। जाइके। हाँ। ए बाप रे, तू जाइ छौ? हाँ, जाइ छौ। आ हमर गिफ्ट भैया छै? हो नहीं। अरे जा गिफ्ट ना। मिलतो तोरा, सब मिलतो, जे कभी सब मिलतो। हम आबै छी ना, फेर ड्यूटी पर जाइ छी ना, फेर एबो ओनी से तऽ। बनारसी साड़ी हमरा देबो। अरे जे कभी से हम देबो, हमरा आबे टाइम नहीं है। ओ भैया, रुका ना, भागि गेलो भैया। कोई बात नहीं, भैया चल गेलै तऽ की, भौजी टरंग में बड़का बड़का बढ़िया बढ़िया साड़ी रखनो छै। हम तऽ जानबे करै छियै जे साड़िये दुआरे अहाँ दुनू बहिन आबै छियै। ले जल्दी। आइये। बान्हि दै छियौ। है। आय भौजी। से जे कऽ देलहुँ से कमा कऽ नहि दैया साड़ी? से तऽ देबे ने करे है, आ अहाँके जे फर्ज यऽ उ तऽ निभेबै। अच्छा, कोई बात नहि, कोई बात नहि। भऽ गेल बान्हल? हाँ, भऽ गेलै। खुश रह, खुश रह। हालिया दाइ, धरू ने। हाँ, हालिया ले लाउ, थारी राखि दै छी। गै माय, गे माय, गे फोकनी दीदी। गे, इहे लायल छलही? उएह ने। एकरा सब दिन रहै छै खल्लर धैले, बुझलही? अपना नहिरा जेतै तऽ छल छल करतै, अपना नहिरा से छल छल कऽ कऽ पेहन करतै। ई गे, हमर साड़ी दियादनी छियै? तऽ दुइस कऽ मारि देतै गे। एहने साड़ी हम पेहनब गे, देख। भौजी। हँ? ई कै भौजी। पेन्ह लिअ दुनू बहिन, ओना केना जेबै? पेन्ह लिअ। लियौ, हमरा लग साड़ी ढेरी छै। एते बढ़िया साड़ी पहनबै ने तऽ सब देखिए कऽ मरि जेतै। देखियौ, आब अहाँ आर वाला बात हम करबै से तऽ नहिए हेतै, किएकि अहाँके भए जाइए नि निठल्ला निकम्मा, भरि दिन नेता लीडरी करै से तऽ फुर्सत होइ नहि यऽ, तऽ हम कोन सेके कमेलहा पटोर बनारसी वाला देब हाँ अहाँ हाँ सबके? चुप, ओते हमरा नहीं ओरिया ओरिया के कहू। लिउ धरू, बड़ नीक साड़ी है, अहाँ पहनब, बुझली? ई साड़ी पहन के जेबै ना तऽ हमर सास, दियादनी, ननद तीनू हमरा एते बड़ाई करतै जे हम कहूँ के रहबे नहि करब। देखियो ये जे जुड़ली से देली। हाँ, हम तऽ ओहो दै वाला नहि छलियै, ओ तऽ हम मनसाके डरे हम ओ दऽ देलियै। कहै नहि छै करनी नहि धरनी सबरनी, एको साल एहन नहि छै जे नागा रहऽ दै छै। गे आँय, अतऽ न ओतऽ हम की करै लए जेबो? हमरा 100 मन के पानि 80 मन में भऽ गेलैया, बुझली? अच्छा, हमर बहिन सब बुझा चलि गेल होते, कहते भैया चलि गेल हमरा छोड़ि के। जा जा फोकनी, एतऽ बैसल छी गे? तऽ कथी करू, एतऽ न बैसू तऽ गे घर में न बैसबी? घर में हमर घर रही तब न हम घर में बैसती। देखी, तोहर घर नहीं तऽ केकर घर है लिलिया? जहिया कुमार गे की भेलो? कथी लिलिया लिलिया करै छौ? आँय, कथी ला रुसल छी, मुँह फुलेने छी? कथी ला रूसल छै? हमरा लग कोई नहि छै, ने भाय छै ने भौजाइ छै, सब मरि गेलै, बुझलौ? नैहरा मे जहिया माय बाप मरि गेलै तहिया उसरन भऽ गेलै नैहरा के। जा जा जा, ई कोन बात बजै छी तू गे? कोन बात बजै छियै? अरे कते नीक भाई के राखी बाली, हंसी खुशी से मिठाई खेली, आ फेर दुनू बहिन के की भऽ गेल, मुँह फुला लेलही? की भऽ जेतै? आँय हो भैया, भिखमंगी छियै? आँय, भौजी जे साड़ी देलक यऽ फाटल पुरान, आँय, केहन साड़ी देलक यऽ भौजी, वएह साड़ी पहिन कऽ चलि जइयै? ओ तऽ साड़ी ला तू दुनू बहिन मुँह फुलेने छी फकनी? कथी फोकनी फोकनी कैले छ? ठीके तऽ कहै छु, साल भर के परब छै, मन में आस लगा के आयल छलै जे भाई हमर नीक से साड़ी देत, सासुर पहन कऽ जायब, सब कहते एकर भाई कते नीक साड़ी देलकै, एकर भौजाई कते नीक साड़ी देलकै। हमरा दिल में कते मतलब कि लालसा रह जे हाँ सब हंसै दूसै नहि हमरा। आँ अगे दीदी, कथी साड़ी साड़ी करै छी? राखी बान्हि देलियै अपन भाय के, हमर भाय एना 100 साल जीते दन दनाइत रहतै। चल घर चल। कतौ जाय के जरूरी नहीं, हम तोरा भौजाई के बजबै छियै। कहाँ गेलौ ये बिप्ती? बिप्ती, आइ कथी छी, कथी ला आबि जाबि चिचिया लगै? अरे कथी लाई दुनू मुँह फुलेने हे, रुसल है? हैं, कथी ला रुसल है से पुछियौ ने, कथी ला रुसल है ई कहू। देखियौ तऽ हम चिकन साड़ी लऽ कऽ देलियै हँ। कोन साड़ी देलियै? लाउ तऽ, लाउ तऽ, देखिए कोन साड़ी दै छलियै। देखियौ, अगिला रक्षाबंधन में हमर भाई हमरा देने रहे ई साड़ी, आ तेसरा साल गेलियै रह तऽ ई साड़ी देने रहे हमर भाई। आँय, आ जोगा कऽ धयने रहियै, देलियै तऽ कहै छै कि हम नहि लमियै हन साड़ी, हम नहि लमियै हन साड़ी। अहाँके भाई देलक ने तऽ अहें पेन्हू, आ हमर भाई देतै से हम पहनबै? हाँ। आ नहि देब ने तऽ सेहो कहि तू तऽ हम सब जाइ छी। छमर छमर करू अहें सब। नयका पेन्ह कऽ। साड़ी दही ने, ई पेरल साड़ी किया दै छी? पुरान धुरा सब, एकरा नयका साड़ी दही। एना बजै छौ तू जेना कि लागै छै महीना में 4 पला साड़ी हमरा पेटी में बंद कऽ दै छौ खरीद। गे लिलिया, की तो कहै छै, चल ना घरे। गई रुक ना, तू सब कैला घबराई छ एखन? ऐ, कथी लए रुकतै? धिया पुता कानैत हेतै, घरे जा ने दियौ। हट, घर उल्टा सीधा भाई मुंह फुला देबो सीधे। दिमाग खराब केने रहत गो। साल भर पर पराबे है रक्षाबंधन, भाई बहन के परब है का? आँय, आ राखी बांधलकै तऽ देबै ने ई दाइ विदाइ? हो रे सारा दुआ, तोरा सब दिन हमरा से बढ़ के दुनू बहिने रहलो, मोर छड़िया दुनू ले हम नहीं रहबै। ए राखी बंधन में हमहू लैहर चल जाइ हाँ, छी। जो जो। जइबे करबो। कथी ला आइ के दिन में तू झगड़ा ई करै जे तो छौ? भाई के राखी बांधे ले तऽ ई लऽ जेब, ऊ लऽ जाब, फन्ना लऽ जाब, चीना लऽ जाब, खूब भऽ जाइ सरे। तू एकरा पकड़, तू सब घबरो नहीं, घबरो नहीं। ले पैसा ले, दुनू बहिन जे है आधा आधा पाई बांटि लिहा, बुझली? आधा तू लऽ लिहा, आधा तू लऽ लिहा। हाँ। आ जे साड़ी तोरा पसंद होतौ अपना मन पसंद से साड़ी खरीद लिहा। ठीके छै भैया। बुझली? ठीक छै। ओकर बात के बुरा नहीं मानी, ओकर बोली हमेशा एहने रहे, बुझली ही? टटैला बोली। हाँ। की जाने हमर हम भाई नहि के छियै ने, केहन बस घर भऽ वाली गेलै। भऽ गेलै। ठीक है तऽ आँय? चलै छी। ठीक है, जो। हमर भैया नीक है ने भऽ गेलै। हाँ हाँ। ओकरा से कोन काम है? जो जो जो। ठीक छै भैया, हम जाइ। सामान सब अंदरे में हो? कुछो हाँ, नहि। सामान। ओहिमे मिठाइ रहे। हम तऽ कहलियै रहिता 2-4 दिन, लेकिन आब तोरो सबके धरफड़ी छलो। अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छियै? अक्सर देखबै हर घरमे एनाहिते लड़ाइ झगड़ा होइत रहै साड़ी लए। यौ, भाय बहिनके पर्व है रक्षाबंधन, तऽ बहिन आबे भाईके राखी बान्है लए तऽ भौजाइके ओहिसँ की मतलब है, की दिक्कत है? आ से भौजाइ मुँह फुला लेत कि आ गेलै धोछिया सब साड़ीके बहाने। एहन बात नहि है। हर बहिनके मनमे आशा रहै कि भाईके हम राखी बान्ही तऽ किछु ने किछु हमरा गिफ्ट मिले। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर बहू केलक ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब। सब गोटा मिलजुलि के रहब आ रक्षाबंधनके त्यौहार मनायब।